छथि पालम जनजागृति मंच के अध्यक्ष महोदय। आउ हिनका से सुनै छी जे कार्यक्रम जे छै से की जे छै से कार्यक्रम के मोटिव छै और की केना जे छै से एहि पर मे जे छै से एकर आउटपुट की एतै। एखन जेना महासचिव जी कहलथि जे कार्यक्रम जे छै से मतलब कि जे ओतऽ जे छै से 27 सॉरी 17 दिसंबर के छै। और आगाँ बात करै छी जी कार्यक्रम के जे छै से मतलब कि अपन एक बेर परिचय देबै पहिले। हमर नाम कृष्णानंद झा अइ, मुदा एतऽ बेसी लोक केन झा के नाम से जानै छथि और हम जनजागृति मंच पालम के अध्यक्ष छी। और एतऽ 2006 से विद्यापति समारोह भऽ रहल छै और ओहि समय में शुरू भेल छलैया जखन दिल्ली एनसीआर में कतौ विद्यापति समारोह मीन्स मैथिल के कोनो कार्यक्रम नहि होइ छलैया, तें कनि मिथिला मैथिली से हटि कऽ एकर नाम देल गेल छलैया जन जागृति मंच। जे जते गोटे छथि, जे जे संगठन छथि, हुनका सबके जोड़ब आ सबके जोड़ि कऽ जे छै से एकटा शक्तिशाली केंद्र बनायब। ओहिमे हमसब प्रयासरत छी। एखन तक पूरा सफलता नहि भेटल, लेकिन हमर सबके प्रयास जारी अइ। और जे एतऽ मानि लियौ गाम छोड़ि कऽ पलायन कऽ के दिल्लीमे आबि कऽ बसि गेलथि हेँ, ओ धीरे धीरे मिथिला मैथिलीसँ दूर होइ छलथि हेँ। तऽ एहि समारोहके माध्यमसँ हुनका बजा कऽ ओतऽ बहुत सुन्दर जे छै मिथिला लोक कला प्रदर्शनीके आयोजन होइ छै। जते अपन गाम घरमे जतेक सामान होइए ओकर मैथिलीमे की नाम छै, की केना ओकरा बुझेतै, ओहि लए हमर ओतऽ पदाधिकारी सब रहै छथिन, जे दर्शक आबै छथिन। झाजी, बेसिकली जे छै से अपने कतऽ कोन डिस्ट्रिक्ट से जे छै से बिलोंग करै छै बिहारमे? हमर घर भेल बेगूसराय जिला जी, और जे मिथिला राज्य के जे 23 टा मांग छै ओहिमे से एकटा जिला बेगूसराय सेहो छै जी। अच्छा, एकटा बात कहब जे कार्यक्रम जे करै छै तऽ कार्यक्रम के बाद जे छै से आउटपुट के अगर बात कयल जाय तऽ कार्यक्रम केलासँ जे छै जेना आब जे छै से मतलब दर्शक कहियौ या मतलब श्रोतागण छै या जनता छथिन या मानि कऽ चलू जे मैथिल एकटा नॉर्मल आम आमजन छथिन, हुनका तरफसँ आवाज अबै छै जे कार्यक्रम जे होइ छै तऽ कार्यक्रम के की आउटपुट की छै? आउटपुट ई छै जे हमसब पहिले अलग अलग रही, एहि मंच के माध्यम से जब हमसब कार्यक्रम शुरू केलहुँ तऽ हमसब पूरा मैथिल के जोड़े के कोशिश केलहुँ, बड़ा इकट्ठा भेलहुँ। तऽ सबसँ बड़ा उपलब्धि तऽ एकटा इएह छै जे हमसब एकठाम जुड़ि कऽ और काज कऽ रहल छी। अगर सरकार से बात कयल जाय कि सरकार से जे मतलब कि अहाँ सबके जे उम्मीद कयल जाय जे भाई सरकार से जे छै से जेना मानि कऽ चलू आइ दिल्लियो में जे छै से लगभग में जे आंकड़ा अइ जे लगभग में अहाँ 60 लाख से ऊपर मैथिल जे छै से दिल्ली में रहै छियै, तऽ दिल्ली में जे छै से 60 लाख मैथिल जे रहै छियै तऽ ओहि 60 लाख मैथिल के लेल जे छै से की जे केना मतलब ओहिमे की व्यवस्था जे छै से? ओहि लए तऽ सामूहिक प्रयास जतेक दिल्ली में जतेक संगठन छथिन सब गोटे मिल कऽ यदि एक मंच पर मिल कऽ हमसब कोनो काज करबै तखने ई पूरा संभव छै। चूँकि हम मैथिल छी, हमरा सबमे जे छै से एक दोसर के अंदर तक पहचाने के जे छै क्षमता तखने हेतै जब हम एक साथ मिल कऽ काज करबै। पूर्व शिक्षा मंत्री दिल्ली जे मनीष सिसोदिया जी जे एखन जे छै से मतलब कि जेल में छथि, तऽ हुनका द्वारा जे छै से मतलब कि बहुत पूर्व जे छै से मतलब कि घोषणा कयल गेल रहै जे मैथिली के जे छै से मतलब कि पाठ्यक्रम जे छै से मतलब दिल्ली के स्कूल सबमे शुरू कयल जेतै, संगे संगे जे छै से मतलब कि जे मतलब कि I S, I P S, I, U P S C के जे तैयारी जे बच्चा सब करथिन तऽ हुनकर व्यवस्था कयल जेतै, साथमे बहुत एहन चीज जे कयल जेतै। लेकिन ओ जे छै से एकटा अनाउंसमेंट तक के जे छै से रहि गेलै आ ओहिके जे छै से कोनो जे छै से मतलब कि अगर देखल जाय तऽ जमीनी स्तर पर ओहिमे कोनो काज नहि भेलै। तऽ एहिके लेल की जे छै से संस्था या अहाँके संस्था या अन्य संस्था जे छै एहिके लेल की प्रयास करै छियै? ई सब घोषणा हमरा सबके बीच जे केने रहै ओ ओहि समय के जे उपाध्यक्ष रहथिन नीरज पाठक जी, ओ आबि के केने रहथिन जंतर मंतर पर। और हमसब हुनका बात में विश्वास केलिए और काज जे छै किछु काज ओहि पर शुरू भेल। लेकिन लेकिन एहिमे तऽ एहिमे जे अगर कहल जाय तऽ प्रेस कॉन्फ्रेंस जे भेल छै जाहिमे शिक्षा मंत्री जी बतौर जे छै से शिक्षा मंत्री ओहि समय मे रहथिन और ओ जे छै से मतलब प्रेस कॉन्फ्रेंस में जे छै से सबटा जकर कि एखन अहाँके नेट पर गूगल पर सेहो सर्च कयल जा सकै छै, डॉक्यूमेंट्री जे छै से ओकर बनल छै, तऽ ओहि पर मे जे छै से अपने सब की कार्य कऽ रहल यऽ एखन? नहि, ओकरा बाद हमसब हुनका से संपर्क केने रहियनि, ओहि पर काज शुरू भेल छलैया, लेकिन फेर जे छै से हुनका जे किछु दुर्घटना भेलै मानि लियौ, ओहि कारण से ओ फेर अहाँके ओ काज एखन तक अस्थिर पड़ल छै। एहि बेरका जे कार्यक्रम रहत ताहिमे सरकार के रिप्रेजेंटेटिव सेहो जे छै से मंच के मतलब कि ओहो जे छै से हुनको इन्वाइट केने हेबै? सरकार के विधायक जे छथिन हुनका, आओर जे एखन के शिक्षा मंत्री छथिन वर्तमान, हुनका। तऽ हुनका लगमे ई प्रस्ताव जे छै से रखबै ने जे अहाँके पूर्व जे मतलब कि विधायक छलथि, सॉरी, मतलब कि शिक्षा मंत्री छलथि, से जे छै से हमरा सबके ई जे छै से मतलब कि घोषणा केने छलथि आओर ओकर सर्कुलर जे छै से हमरा सबके एखन तकके जे छै से प्राप्त नहि भेल, ओहिके बारेमे कार्य एखन तकके जे छै शुरू नहि भेलै। तऽ एहिके लेल जे छै से हुनकासँ की हम मतलब कि की उम्मीद कऽ सकैए मैथिल जे मतलब अहाँसँ बात कऽ सकै छी हुनकासँ? निश्चित रूपसँ यदि हमरा सबके ओ आबि जेती, आतिशी जी जे शिक्षा मंत्री के पदभार में छै, तऽ हमसब लिखित रूप से हुनका एहि बिंदु पर लिखित रूप से देबनि और आग्रह सेहो करबनि जे एहि बिंदु पर दू शब्द जे छै ओ मन से एहि चीज के बताबै जे ओहि लए की केलथि आ की करती। जी, और एहिके अलावा एहि संस्था के एक बार जन जागृति मंच के एक बेर अपना सब जे छै से मतलब अथी करबै जे मतलब संस्था की सब कार्य जे छै से करै छथिन। सामाजिक तऽ सबसँ पहिले तऽ समाज के एकठाम इकट्ठा करे के जे बहुत बहुत काज एतऽ छलै। जाहि समय हमसब आयल छलहुँ हेँ तऽ बिहारी बिहारी वर्ड छलैए, हमरा सब बहुत खराब लागै छलै, चूँकि हमसब एकत्रित नहि छलियै, अलग अलग छलियै। जब एकत्रित भेलहुँ तऽ ओ सब भेलै तऽ एकटा सम्मान जे छै से ई बढ़लैए। संगमे कतहु किनको जरूरत होइ छनि कखनो राति बिराति तऽ सम्पर्क करै छथि आओर यथासम्भव जे संस्थाके ओहि समयमे रहै छै ओहि अनुसार सब पत्र पदाधिकारी जतऽ ततऽ छथि ओहि जाके बीचके दूर करैके कोशिश करै छथि। जी, बहुत सुन्दर बात। और अहूँ जतेक कार्यकर्ता, सॉरी, माफी चाहै छी, जतेक अहाँ सब जे छै से मतलब दर्शकगण सब देख रहल छी, हुनका सब गोटे से आग्रह जे 17 दिसंबर रवि दिन रहते, अपना सभ्यता के और संस्कृति के लेल, ओकरा संरक्षित करे के लेल, सुरक्षित देखै के लेल और जे छै से ओहि पर मे जे छै से अपन संस्कृति के जे छै से और विकास केना हेतै ताहि के लेल जे छै से अपन बहुत जे अहाँ सबके व्यस्त शेड्यूल हैत ओहिमे से जे छै से 2-4 घंटा समय निकालि कऽ और जरूर एहि कार्यक्रम में पहुँचू और ई कार्यक्रम से जे छै से अपन सभ्यता के, संस्कृति के और खास कऽ अगर बात कयल जाय जन जागृति मंच के, जे कि मतलब कि बहुत जेनाकि पिछला बेर जे छै से मतलब ताल कटोरा स्टेडियम में जे छै से कार्यक्रम भेल छलैए अखिल भारतीय मिथिला संघसँ, तऽ ओहिमे जन जागृति मंच जे छै से प्रदर्शनी वाला सबटा काज जे छै से हिनका सबके सौंपल गेल छलनि और ई सब बहुत जे छै से ओकरा बारीकी से जे छै से पूरा केने छलखिन। ओहि कार्यक्रममे जे छै से मतलब कि हमहूँ देखने रहियै और साक्षी छी हमसब जे ओहि कार्यक्रममे बहुत चीज एहन छलै जे अजुका बच्चा सब जे छै से ओ सब बच्चा सब जे छै से बिसरि गेल छै। बहुत एहन चीज छै जे बच्चा सब बिसरि गेल छै, लेकिन आइके डेटमे जे छै से ओ बच्चा सब जे छै से ओ बच्चा सब जे छै से मतलब कि सबटा बिसरि गेल छलै, ओ सब बच्चा सब याद ओकर बच्चा सबके नहि छै और ओहि